हाँ। खोल लिया ना जींस ना, कथी हम है नहीं एमे खोलबै। कथी लटकल है बुझा सीता समझा मोती ले। लटकल है हटा लिया खोल लिया ई तऽ देखै छियै कनि गाँव समाज मिल के बहिन देलक ए एकदम मस्त लगै छियै हीरोइन देख जकाँ। पड़ोसी जेल मरे हाँ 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 दीदी हमर कहलकै या हमर बहिन कि गे लाली साड़ी लेबे तऽ हम कहली कि दूर साड़ी तऽ ओ दू जोड़ा दै छलै हम कहली साड़ी तऽ हमरा बहुते हाई नहि देने छी बाहर। साड़ी यहाँ पर एको अथी नीक नहीं लगे है जीन्स में जे लगे छी यहाँ एकदम सुपर लगे छी भगवान हमरा जकाँ सएह सबके दियौ आ हमरा नहीं तो बहु भगवान सबके दिए की हाँ तऽ देखबै हमरा देखते अड़ोसिन पड़ोसिन के केना मुँह चमकऽ लगतै जेना नदी में नाव डोलैत रहै छै तेना रहतै डोलैत अरे जरते तऽ जरे दियो ना कोन दिक्कत है कोई हाथी चले बाजार आ कुत्ता भौंके हजार तऽ की हम सुन रहा हमर बहु सुन रही आ बाकी गांव के लोग बनरा बंडी अपने नीक रहबै तऽ सब नीक रहतै की आओर की चलू लेकिन अहाँ नीक जकाँ हमर तारीफ नहि केलियै आ ये नैना कने मिला लिया नैना कने मिला लिया जींस वाली हमर कनिया नैना कने मिला लिया जींस वाली हमर कनिया नैना कनी मिला लिया अहाँ तऽ एना करऽ लगली ने जे कोनो देखतै तखने से आग पड़ऽ लगतै ओकरा की कहै छै जींस में देखै छी ने अहाँके तऽ मन करे एखनो एकटा चुम्मा लऽ लेती अरे बाप रे रास्ता पर तें दुआरे बर्दाश्त केने छी चल ने आब घरे पर की एहि भेष में देख के अहाँ खुश भेली हमर काया जुड़ा गेल बाप रे बाप मंगल रे रे मंगल हाँ काका गोर लागू काका है कने गोर लागै छी गोर लगै छियनि काका रे कनिया छौ ने हाँ हमर कनिया है कन ई कोन कपड़ा पहिनेने छी रे कोन कपड़ा जींस टी शर्ट पहिने छियै और कोन कपड़ा पहिनेने छियै मतलब यह संस्कार माय बाप देलको तोरा यह संस्कार देलको एहिमे संस्कार के कोन बात है फैशन काका फैशन ई आइ काल्हि के मॉडलिंग भेलै फैशन भेलै बुझला हा तूहू पहिर ला आ गाँव घर में सबके कहा पहिर लेते की है डार्लिंग तऽ सुन मर सुन बौआ ई सब नीक बात नहि छै अरे गाम में रहै छ अपना आय दिल्ली कलकत्ता बम्बई में नहीं ने रहै छ तऽ गाँव में रहै छै ताहिके मतलब कि मुँह में जाबी लगा लू आँय पेरते उरते नहि है तऽ पेरतै तऽ गाम घर के ई छै तऽ कथी है ए बियाहल जे छै साड़ी पहिनै छै कि जींस पहिनै छै आब ओ जमाना गेलै या मॉडलिंग जमाना एलै हन की बुझलह ओ जमाना गेलै साड़ी पहिनी सुन सुन एहिसँ समाज पर खराब असर पड़ै छै है जे बात कहै छियै से एहिमे नीक समाज से कोन लेना देना समाज हमरा घर चला दे है समाज हमरा पेट भर दे है वएह ना। हैं? हमरा मन के मर्जी हम जे करब अपना बैल हमर बहिन बड़ा शौक से देलक तऽ हम पहिनम ना तऽ तो की अपना बैल के अपन कुल्हाड़िए से ना था ओहिमे समाज के की दिक्कत होती हमरा ए, घर वाला के से दिक्कत नहि चलै छै समाज में अपना महीष के कुड़हरि से नाथ हाँ। से नाथ देता तखन ना किया ने नाथबै हैं? ए सबके आग पड़ै छै कोनो नीक नहि देखल चाहै छै चल हाँ। चल कहा ना देख के हमरा जलन होई है जलन नहि होइया एकरा देखा देखी सब बिगड़तै हाँ तो सबहक बेटी पुतोह ओकर ठीका हम बिगड़तै रखने छियै ओकर ठीका साटा एकरा के छै बुढ़िया सुधरि जो कहतै ना। बौआ कहै छौ चुपचाप राजा सुधरि कह जो देला बुढ़वा नहीं तो कक्का नहीं एकरा देते इज्जत हम बुढ़िया उतार कहतै देती की ना लतै लेल तो भगला कि नहीं भगला अच्छा किछु तऽ करबे टा करबू बुझली ने एना जे उतान चलबा तऽ ताहिसँ हेतौ नहि चलऽ देबौ बौआ कतऽ गेलै नाश्ता के बेर ए, सुनथिन दीदी सुनथिन ओना तऽ अहें तऽ भोरे भोरे हम जाइ कहथुन ने छली की भेलन हमर बौआ के पेट मुँह दुनू जाइ है बुझलियै अच्छा तबियत खराब हो गेलै राइते से हाँ आ देखियौ एकोटा पैसा घर में नहि है अहें लग जाइ छली ओहि दिन जे देने रही 1500 रुपैआ से देखियौ ऐचे पैचे देने रही तऽ एते एते दिन रखबै से चलते सुनत कनि दिअ हमरा जे बहुत जरूरी सुनत छै ने ई की कहै छै परसुओ खिन गेल रहथिन तऽ कहलियनि जे अभी नहि भेलै हन हेतै तऽ देबन लऽ कऽ तऽ दोसरसँ देखियौ, लऽ ओहि कऽ दिन तक सुनत गेलियै ने तऽ मानि लिअ- दोसरसँ लऽ कऽ इलाज करबा लौथ बुझलखिन आ हमरा होइ छै ने तऽ हिनका लऽ कऽ दऽ देबनि देखियौ से कहत। अपन सुपत अभी पैसा हमरा अहाँ नहि सब छै। जे एना नहि देबै केना होतै हम ककरा से अभी के अरे अभी दौड़ नहि मांग छै। कर्जा सुनऽ मर्जा तऽ समाज में बहुत लोग छै गांव में बहुत लोग छै ककरो से लऽ लेता हमरा हेतै ना तऽ हिनका अहे दऽ कहीं से देबनि। हमरा जोगाड़ कऽ के दिअ लेकिन हमर पैसा दिअ अरे हिनका बुझलियै एहि महीना में नहि देलकै हन पैसा ताहि दुआरे नहि भेजलखिन हन भेजै छथिन ने पैसा तहन लऽ कऽ देबनि अब ककरा हिनका। ककरा लग हम मुँह बुझलखिन? झाली गेल- एहि दुआरे आ एना बजै छथिन जे दिअ लऽ कऽ कतौ टोकि दै छथिन ई ठीकाम भेलै रास्ता ओना पेड़ा देखियौ से कहत मजबूरी है पहिने। तखने ने मांगे आँय? छी हमर लेने छी आ उल्टे एना जे बजै छियै से केना मजबूरी हेतै? हम बुझलियै जे मजबूरी छै लेकिन एना थोड़ी मजबूरी होइ छै जे रास्ता पेड़ा जाइ छियै परसू गेलखिन रोज रोज टोकथिन तऽ पैसा दऽ देबनि रोज रोज हम तऽ अभी एक सप्ताह नहिए टोकती हमरा बौआ के ना तबियत खराब तब ने टोकती। टोकै छी क्यों ना हम टोकती रहे। हाँ तऽ दोसर से लऽ कऽ इलाज करवा देथुन। हिनकर घर वाला महीने महीने दोसर- पैसा भेजै छनि, हमरा हिनका महीने महीने नहि दै है, तऽ हम कथी करियै से कहत पहिले देतै तहने ने की कहै छै हम भेजबा अथी हिनका देबन लऽ कऽ। चोरी तऽ नहि देखियौ, जेबै करे कहाँ लए हम गाँवमे। डॉक्टरबो के आँय? रखने छियै पैसा। डॉक्टरबा के ने रखने छथिन, ककरो से लऽ कऽ करवा लो। तऽ हमरा अभी हमरा नहि छै पैसा जे देबन लऽ कऽ, बुझलखिन? जाउ, कहाँ से जाउ। देबन पैसा लऽ कऽ? चाचा प्रणाम। आ बोरा रे। हाँ। की हाल चाल छौ? बढ़िया छी, अपन कुशल छियै? एकदम एकदम नीक नीक छी, नीक छी। अरे ओ मंगला नहि है, मंगला मंगला। हाँ हाँ कह न कह ओ न। कनिया जींस पैंट पहिर के जैसे आबि रहल छलै, संजोग से हमर परिवार देख लेलकै। आब ई बताओ जे ओकरा देखांस पर हमरो परिवार के हमरो जींस कीन दिअ, हमहूँ पेरहब, ई नीक व्यक्ति के काम भेलै? रे तोरा पुतोहसँ पहिने हम देखलियै ओकरा, ओ जे अबै छलै तऽ हम चौक दिस जाइ छलहुँ। अहूँ देखलियै? हम देखलियै, हम जे देखलियै तऽ हम अपने मुँह एना कऽ झाँपि लेलहुँ। बताउ। अरे कहुना छै तऽ पुतोह भेलै पुतोह भेलै ने? आँय? हमरा तऽ विश्वास नहि भेल, हमरा भेलै जे ककरो बेटी हेतै या सारि तारि हेतै ओकर, लेकिन नजदीक एलै तऽ चिन्ह गेलियै। कतबो कहलियै हमरे संगे मुँह लगा लेलकै। लेकिन बौआ हाँ ई व्यवस्था एकदम नीक नहि। इएह ने अहाँ कहलहुँ, अहाँ तऽ नीक व्यक्ति छै, ई चीज पर अहाँ ध्यान देबै ने। एकदम नीक नहि आँय? छै, भने तू हमरा कहि देलह हँ। आब तोहर पुतोहु कहलक? हमर कनिया कहलक। कनिया कहलक? कनिया कहलक हमर। कनिया कहलक। कनिया। वएह लिअ। आब देखियौ। अरे पुतोहु कहितै तऽ अलग बात छै, तोहर कनिया कनिया कहलक। कहलकै। फेर दोसरो के कनिया कहतै, कहतै। तोहर कनिया पहिनतऽ एकर देखा देखी, तोहर कनिया पहिनतऽ तऽ तोरो देखा देखी दोसर दोसर करतै। पूरा गाम के व्यवस्था खराब भऽ पूरा गेलै ने। गाम। रे ई शहर नहि ने छै। हाँ, शहर रहते तऽ चलि सकै, आँय? शहर में चले है जे शहरमे संदेश कोइ- वसन भेष पकड़े पड़े। कोई ककरो कहऽ वाला नहि छै। आँय? हाँ। आ गाम के व्यवस्था ई खराब करत, एहि पर तऽ किछु करऽ पड़तै। एहि पर अहाँ ध्यान दियौ। हम तऽ ध्यान अहाँ देबे बुजुर्ग आदमी करबै। छियै, अहाँके बात के हम तऽ जादे ध्यान वैल्यू करै है। अरे तखने बुझलियै? से हम ध्यान देने छियै, कहलियै एक दूटा और आदमी कहतै ने हाँ। तखन किछु करबै, तू चिंता नहि कर। ठीक छै तऽ। नहि कर, हे गाम से बढ़ि कऽ भऽ गेल, समाज से बढ़ि समाज कऽ से बढ़ि कऽ भऽ भऽ जेतै उ। गेलै। आँय? उतान चलतै, चलऽ देबै। नाइथ दै के है, हाँ। नाइथ दिअ, चलू। दीदी आवत ना। हम की आब कतऽ कतऽ गेल छलियै? बहिन ओतऽ गेल छलियै। बहिन ओतऽ गेल छलियै? हाँ। तऽ ई दहेज में मिलल है? विदाई में। विदाई में? हाँ। गे my, आ ये अहाँ बहिन एतऽ सब इएह पेन्हे है? ना, जिद कऽ के हमही लऽ लेलियै। आँय? साड़ी दैत रहै लेकिन जिद कऽ लेलियै जे दीदी हमरा जींसे पैंट दे। आ ओहुना हमर घरवला कहलथिन कि जे नीक लगतौ से ले ले, जींसे पैंट ले ले। हमरा एगो कीनऽ चीज नहि कहू, पड़त। कुमार में जे पेन्हलियै तऽ अहाँके ई चीज बिसरल नहि जाइ है? हाँ से पहिले कहू ना। देखियो के की बात भेलै? ई कपड़ा अहाँ पहिरला के कऽ रहल कोनो छियै, उमर होइ बुझलियै? छै? गाँव घर में ई जे लोक देखत निकलबै तऽ की कहतै से पहिले कहू तऽ। कहब तऽ झगड़ा करब हमरा से। तऽ गाँव घर आँय? के लोक के रिक्स नेने छियै हम। रिक्स केना ने लेने छियै? अहाँ देख कऽ सब करतै से कहू पहिले। सभक बेटी पुतोह दीदी, अहाँ कहतै जे कहऽ अहाँ की काज चाहै हम छी से कहू, करब। कहऽ की चाहै छी? हम ई कहै छी ई कपड़ा खराब छै, ए, बुझलियै? ई खराब कपड़ा छै। अहाँ राखि दियौ आ साड़ी पेन्हू। तऽ- अहाँके लाज लगैया कनिको तऽ साड़ी पेन्हू जाकऽ, लाज, बुझलियै? कथी के लाज? शरम नाम के चीज है। ककरो कोठी में से धान ढार के लैली तऽ लाज लागत? ई जे पेन्हली नहि हन, कहै एक चुरू छी। पानि में डूबि कऽ मरि ए, जेती अहीं के हम। कहलियै हम एक चुरू पानि में डूबि कऽ शरम कुकरम लोक केने अहाँके छी। शरम नहि होइया नहि कहै एको छी। रत्ती, अंगना में घुसि के लड़े कथी लगलै केलियै? हमरा अंगना में से। घुसि कऽ हम तऽ नहि देखैत हटै रहबो ने छी। करती ओहि अहाँ रास्ता है बुझलियै हमरा अंगना ने? के। ओहि एहिमे रास्ता छै, रास्ता देखबै छथिन नहि, लोक ई रास्ता हमरा नहि लूरि देखै सिखाबै छै। आयल, ई हमरा लूरि सिखाबै लूरि आयल। सिखाबै ई आयल। नहि पहिनू, लूरि ई नहि सिखाबै पहिनू। नहि, ई नहि पहिनू। नहि चमकै कहै छियै छी। ना, ना, ऑर्केस्ट्रा वाली भगवान जकाँ। चलू, मंच पर जायब नाच करै लए। नटुआ जकाँ ई उमर में साज नटुआ जेतौ, जकाँ लगतौ साड़ी बड़का पहिरने हीरोइन छियै। देखी ने, हमरा सन के हेबे, हीरोइन नहि छी तऽ की तोरा कहब अपना ने? पुतोह बेटी के आँय? देख। ई जाता प्रूफ लऽ कऽ घर में बैठल छी। लाज शरम नहि होय ओकर एते। कथी के लाज गे? तोरा सास के मुँह में हाथ देलियै हमरा वा? सास के तोरा हमर भाई हमर तोरा दाँत भाई काटि के लेतौ। मुँह में हाथ देलियै वा? तोरा सासुर के मुँह में हाथ देलियै छओ महीना से हमर घाव रहतौ, जे दर्द देतौ तहन बुझबही दर्द केहन होइ छै देतौ। से। मुँह में हाथ के मुँह में बुझा हाथ देबौ दै तोरा छी। हमर लाबा अपना जिथा मुँह में सब हाथ लिअ, मंगला के मुँह नहि में हाथ कहै दियै, छी। बुझलियै, पाइ देलियै। निर्लाज मंगला तऽ शरम सिथुआ से लोक खखोर अहाँके। लेतौ तोरा। के मंगला हमरा हमर कहिया सास आबो तोरा सीधा खखोर चीर लेतौ। देबौ। तोरो बुझलै? तोरा मंगलो के दुनू के। भाग, भाग जाइ छी हमरा अंगना में से। अगर भाग भाग के तोरा छोड़ देबौ, तोरा तोरा कहै छियौ, जो अंगना में, छोड़ देबौ, जो हमरा अंगना में से। निर्लाज जी कहा करता तोरा जे देख के पूरा शर्मी, गाँव के लोग सब कुकर्मी करतौ, गे, जे सब देख करम के कऽ के बीबी चली हज के। तू हंस सब करम कऽ के बीबी चली हज के। चिनारी वाला हाँ? के कुल व्यवहारी खानदान सब करम कऽ के बीबी चली हज के। भागा ना तऽ हम काज पिछुआरे में झाड़ू घुसेर देबो धोतिया जनमल गे। न कहै छी नेटवा जकाँ सजत। हाँ काका, हाँ काकी, हाँ फलनी, हाँ चिली, ई कहने जे मांग में तोरा आगि लाग गेल, हमरा देखले जींस पहिन ले त नहीं कहै छी तोरा कहने छोड़ देबौ। ई मंगल हो, बाप रे मिल गेल। आब ई बताब तू तऽ पढ़ि लिख के की सब करै छह? हैं? की करै छी? काम काज, काम धंधा काम करै छी। काज करै छह? कनिया के जे फैशन के दुनिया में लऽ एल हन, ई बात ठीक है? ओ जींस पहिर के, जींस शर्ट, जींस पैंट, उ जूता आ मतलब चलाबै छह। हाँ तऽ की हैं? भऽ गेलै? आब कोन सा बता। जुलुम भऽ गेलै? जुलुम नहि भेलै? कथी के जुलुम हैं? भेलै? उम्रो के आँय? ख्याल कयल जाइ है ने। कथी उम्र हैं? भेलै ओकर? उम्र आउ कथी कनि- भेलै? आउ कनिया मनिया बूढ़ भऽ गेलै? बूढ़ नहि भेलै, कनिया मनिया है तऽ कनिया कनिया मनिया लोक मनिया घूमघट जानि के चले है। ए गेलै उ जमाना घोघा ताने ताने वाला, आब जींस पैंट के जमाना आएले है, लोग जींस पैंट के घूमते। सुना, ओ सुना। तऽ हमर कनिया जे फुल पैंट पहनने है, फुल जींस नहीं तऽ हाफ पहनती अभी। हाफ हाफे रखने नहि छी, कीन दह, बढ़िआँ हाफ तऽ रखने हाफ छियै घर कीन में, दह। हाफ रखने छियै, कनी गर्मी आबे दै छै आ तब तब पहनबै। चलै है ठुमिक ठुमिक के हाँ। जे पाँच गो लड़को पीछे पीछे तोरा पड़ल केला रहतै। करेजा फटैया? हमारा तोरा करेजा केला फटै फटैया? गाँव में। हाँ। गाँव में रहते तऽ कनी इज्जत से रहते। किया? जे कि दोसर के हम देखाव गाँव में नहि अपन नंगटे रहब, आँय? जेना रहब खुलले रहब, घर रहब, से अहाँके किया कथी ओ, जाइ? हमर सैया बड़ा कोतवाला, हम हाँ तऽ नंगटे नंगटे रहब बस नाचबै भऽ ना। गेलै। अरे आँय? हमर बहू है, हम ओकर सिया छियै, जाहिमे ओकर खुशी रहतै, जाहिमे हमर खुशी रहतै, दुनू आदमी काम करबै। ऑर्केस्ट्रा खोलि ले तऽ किया ले तब खोलबै? ओकरा नचैया, ए बात तू ठुमुक, देखे ला, ठुमुक, ठुमुक, ए बात ठुमुक। देखे ला हाँ, घर देखे ला पर। आबऽ। आइहा। तखने। टिकट बुझलह? सिस्टम कऽ दै छै। सुधरि बेस जा। सर, चुपचाप रह। सुधरि जा, सुधरि मुँह जा। सम्हारि के बजा। एहो तोरा देखा जो हमर परिवार देखल के हमरो परिवार के हमरा तऽ जींस पेन्हा कीन दह दिअ। तोरा परिवार के। ओ मतलब तोरे परिवार में हमहूँ ऑर्केस्ट्रा के हाँ नचब। तऽ कैला हाँ? हमरा कहै छ? तेहन परिवार नीक रहितै तऽ कहते ने जे हम साड़ी पहिनब। ओ देखे बात देखाव पर कर, देख, गाँव में देखे खराब देखाव। नहीं करक, एक दूसरे के देखाव पर ए हमार मन के मर्जी है, जे जींस सम्हारि पहिरैया लो। चाहे ओकरा टी साड़ी शर्ट पहिरे कीन के चाहे दे, जे साड़ी करी। पहिरेला बुझ गेल हक नहीं तऽ खराब बात हो तोरा कहने से, बुझ तोरा गेल कहने से हम साड़ी दिए हमर पहिरले? घर वाले के काल्हि दोसर घर वाले के तेसर घर वाले कर के रे, वो अपन अपन घर वाले के साइड के रखा ना। आ तुम अपना घर वाले के गोदाम कर देब। हाँ शर्म नहीं है? हाँ एहन अन्याय कतहु नहि देखने छलियै एतेक। यौ बौआ, अहीँके अहीँके खोजै छली, बुझलियै? हँ, अहाँके घरे गेल छली। ओ, से तऽ चाय पहिले आर नहि कहू। पिलियै घर पर जाके? चाय की पियब अंगोरा? से पहिले कहू, एगो चीज कहू, ई मिथिलाञ्चलके जे नाक टीक कटा रहल है कनिया, से ठीक काम करैया? एहिसँ संस्कारहीन होइ छै ने यौ? से पहिले कहू। अहाँ तऽ पढ़ल लिखल लोक छियै ने? तऽ आँय? सब एके रंग के बात बजै छियै, सब एकेटा पन्ना पर पढ़ि के लिए। हाँ देखियौ, पन्ना आँय? पर बौआ नहि ई बोरा पढ़ने भेटल छियै, रहै तऽ उहे बुझलियै बात ने? कहै, अहाँ उहे बात कहै छी। हम एहि आइये, दुआरे कहि रहल अपना छी। बहू के जींस पहिनलियै तऽ अहाँ सबके हाँ। कोन दिक्कत है, की तकलीफ है, से हम बुझै देखियौ लए चाहै बौआ, छी। हमरा दिक्कत नहि अहाँ छै। जे साड़ी पहिनै छियै, एते बड़का हाँ। घंटी टांगने छियै, तऽ हमरा हाँ। दिक्कते नहि भरल तऽ अहाँके किया दिक्कत भऽ रहल सुनू, कहै छी घंटी टांगने छियै तऽ कान में पेन्हने छी। घंटी टांगि दियौ ने तहन जे लोक कहत जे किया टांगने छियै, तब ने नहि। साड़ी पेन्हतै, आ तब जे लोक कहतै जे किएक साड़ी पेन्है छै, तकर बाद ने से पहिले ओकरा कहू। साड़ी नहि आँय? नीक लगै है देह पर, जींस पहिरे तऽ नीक लगै अरे कुमार जींस में दै छै सुनू, पहिनै कहै लए। छी कुमार में सब पेन्है छै। आ अहाँके कनिया पेन्हैया, परसुखिन हमरो कनिया कहतै पेन्है छी, तऽ बोड़ो के पुतोह कहतै पेन्है छी, नहि ओ दरभंगा वाली है ओकरो पुतोह कहतै कहे पेन्हब। तऽ अहाँ कहू जे एहिसँ तऽ गाँव घरके संस्कारहीन भेलै, पूरा गाँव बीमारी फैललै। कुछो आँय? नहीं होता है, से पहिले सब अपन कहू। अपन घर आँय? परिवार के सैत के रखो। ई तऽ बुझ अपना गांव देहात में जींस पहिने तऽ केबे केबे जींस पहिने ई करे, आ शहर में तऽ देखै छियै हाफ पैंट पहिर के घूमैत रहै। देखियौ, से नहि भेलै जे शहर में शहर के बात आ गाँव के बात। ई मिथिलांचल छियै, मिथिलांचल के जे नाक कटेबै, अपना ऐ। परंपरा के जे बनि एलै हन सब दुनिया दिनसँ, आब कतऽ से से कतऽ ने चलि गेलै, खतम। अरे पुराना दुनिया जमाना चलि गेलै, यार, बुझलियै ने? लेकिन गाँव घर में वएह दुनिया छै। गाँव घर में पेन्हतै तऽ लोक हंसबे करतै, लोक कहबे करतै, आ ओहिसँ सब कहतै जे की कहै छै, ई काज जे केलकै हन से ठीक काम नहि केलकै। सब कहतै हमहूँ पेन्है छी। कहै दियौ। कहै लोक छै, के बात में हम नहि बुझलियै? आबै छियै। हमर लोक हमरा कनिया- घर चला दे, हमर परिवार चला दे। सुनू, हमर कनिया के किया कोइ चला देत? अहाँ ककरो चला दै तऽ छी? फेर बजै किया छी? अहाँ सब किया बजै छी? किएक न साड़ी आँय? कहियो पेन्है ला उमे रात खिन के हम नाइटी नहि पेन्हतै तऽ पेन्हेबै। नहि कोइ कहत, केओ जींस नहि देखतै, पेन्हतै। से पहिले कहू। जींस अहाँ पेन्ह लिअ अहाँ कनि- जींस। हम किया पेन्हब? पेन्ह हम लिअ अहीं जींस। कनिया सन के छी, से पहिले कहू। हम निकुल खानदान के छी, अहाँके कनिया निकुल खानदान के नहि यऽ। केना की करू हम? तो बढ़िया चाची। कहू बौआ। बाप की रे बाप। की कहै छी, हम तऽ परेशान छी। हमर हमरा परिवार से के ज्यादा तंग। नहीं परेशान हो बौआ, हमरा बौआ के तबियत खराब बड है। की अरे भेल? तबियत नहीं, ई जे मंगला जे है से अपना कनिया के जे जींस पहिरा के टहलावे जे बुलावे है, हमर परिवार देखल कहलकै हमहूँ जींस पहिरब, बोलो नया फैशन है, नया युग है। मंगला अपना बौआ मतलब कनिया के पहिरलकै हन जींस? हाँ, पहिरा के टहलावे है। हमर देखियौ परिवार बौआ, देखल के। ए छोड़ू, बाप रे, हाँ बड़ मन खुश भेल। हमरो बच्चे से जवानिए से शौक छल कि जींस पहिरी, आ जहिया से यहाँ बियाह कऽ के एली जींस तऽ बढ़िया है। जींस पहिरलकै, बाप रे, आब हमहूँ पहिरब। बड़ नीक बड़ अच्छा लगैत होते। मतलब अहाँके मतलब कनिको शरम तरम नहि बुझे? एहिमे शरम के की बात बा? जींस पहिरे के आ देखियो जेना देखियो साड़ी एना करे पर आ जींस पे कुछो नहीं। मतलब बदलिए शर्म नहीं, सीधे मतलब चाम के मुँह सीधे बेच देलिए, जींस पहिर के टहलबे, लोक समाज में की कहत अहाँके? ए देखियो बा, लोक समाज से हमरा नहीं मान हैं? मतलब एक हम तऽ तो ओकर- इएह सोचिए कि कोई जे पहिरती ते तऽ हमहूँ पहिरती। आब देखियो ना आब हम- मतलब एहि उम्र में अहाँ जींस पहिरबे, हाँ। लोक हंसबे ने करतै, लोक ए, ताने ने देतै। छोड़ू बा, देखी, अहाँ कोन फल्ली जमाना में चिन्नी के छी? पुतोहु तऽ पहिरबे केलकै। आँय, नाम ओकर देखी, बदनाम कोन भेबे कोन केलकै। बात हम तकर बाद बतिया जे लगलियै। दरभंगियो भाभी जे है से जींस पहिर के टहले तऽ है। एहिमे कोन दैया बजाय के बात भऽ दैया। जेतै? दैया के आँय? दैया करै छी। देखियौ आब हमहूँ केना हँ, पहिरै केना छी। पहिरै छी लाज सब। ये की भेल? सुनू ना। भूख लागल है? भूख लागल रही तऽ कतौ खा लेती, प्यास लागल रही तऽ कतौ पानी पी लेती, लेकिन गांव घर के लोग सब हमरा चले नहि दै है। की बुझलियै? भेलै जे कहली कि ई सब कपड़ा खोलि दियौ, जींस खोलि दिअ, साड़ी पहिन लिअ। ए, मनसा जरूर तोहर कान कोनो फूकल कौआ। अरे कहै छी ना खोलि दिअ ना। किया खोलि दी? हाँ, हमर देह कोनो उघार लगैया जे हम खोलि दियौ? अरे लोग सब नहीं चले दे हन सन सब बजे है। लोग के काजे ओ वएह बोरा छै, भेटले दियौ। चल कहे कि हमर बहू कहे कि पेन ओ, जींस। ओ बोरा चुगली के तऽ काकी अपन झोरा फाटल छी, दोसर के बोरा तऽ ठीके अबते रहतै। ओ चुगली काकी भेटले चल सेहो कहै छल जे ना हाँ, कहरी। आ चुगली के अपन पुतोह अपन बेटी की करै छी से नहि देखै छियै? हाँ, उ दोसर के टेटर अहिना देखै जे छै। बात आयल मानू रहली ना। झरका के भगा देलियै। बात मानू ना, खोलि लिअ। ना, हम साड़ी ना पहिन लिअ। ना, हम नहि खोल सकै छी। बाप रे, जते हम सुंदर एहि में लगै छी, साड़ी में कतऽ से लगबै? बुझलियै, एक दिन पहिर लिअ तऽ बुझलियै अहाँ सुंदर आ लगै। ये पहिने तऽ अहाँके दिक्कत नहि होइ छलै से, लेकिन आब एहि जींस पैंट से दिक्कत दिक्कत तऽ हमरा अखनो नहि होइए, बुझलियै? हाँ। लेकिन कहियो कताल नहि होत राति के पहिर लेब चोरा के घर में जखनी सुतत घरिया में, आ भरि दिन साड़ी पहिन के बाहरा में ना, रहू। हम नहि खोलऽ वाला छी, नहि कहै छी। बाप रे बाप, हम की करियै केना समझे जींस के जहिया से पहिनलियै तहिया से हम आधे पेट खाइ छी, कियाकि बहुते खाइ छी तऽ पेट निकलि जाइ छै, तऽ हम नीक नहि लगै छी। देखियौ आधा पेट खाइ छी तऽ पेट अंदर रहै छै, कते सुंदर लगै छी। ये हीरोइन जकाँ हम नहि लगै छियै? हाँ? ये बात मानू ना, एकरा खोलू ना। ना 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 ना, सब किछु कहब तऽ कऽ देब, लेकिन ई नहि कहू हमरा। हाँ तऽ जे करे के करू, करू अहाँ। आ सब लोग हमरा ताना मारे है, दूसरे हाथ मारा दियौ ना, लोक के काजे होइ छै, कते बेर कहू अहाँके? बात समझे के जाउ कोशिश जाउ, नहीं करे के। पैर हाथ धो के आउ, भानस कऽ देने छी। कहि दै छी हम जाइ छी अंगना से, लेकिन कपड़ा खोलि लेब, चेंज कऽ लेब, जींस खोलि के साड़ी पहिर लेब। नहि कहै छी, ओहि दिन नीक लगै मनसा के, कोनो कान फूक देलकै तऽ आब कहैया कि जींस खोल के साड़ी पहिन ले। पहिने वाला छी। मुसीबत पैदा भऽ गेल, अन्याय तंग तबाह करतै। भऽ गेल। काका। हाँ, की हाल चाल? गोर लगै हाँ छी। खूब खुश रह। की हाल चाल रहतै से पहिले कहत। गाँव में की कुकराहट उठल छै से नहि हिनका पता छनि? पूरा गाँव जे हल्ला शोर भऽ गेलै से। ककरा दिया? ककरा दिया? ई मंगला के जे घरवाली ललिया है से। अच्छा, से अच्छा। कहत पहिले, बुझलखिन? हे, हम अखन ओकरे ओहिठाम जा रहल छी। ई तऽ जाइ छथिन ना, जाइ है तऽ सम्हारि कऽ जइहत काका। हमहूँ गेल छलियै आ ओकरा देखलियै, हम तऽ बुझतैयो नहि रहियै, आ देखलियै तऽ हम कहलियै जे कनियाँ ई की कऽ लेलहुँ हन, ई ठीक काम नहि केली हन। एक चीज कहत, जहन लोकके बियाह भऽ जाइ है तऽ अपना मिथिलाञ्चलमे जे परम्परा सब बनि एलै हन से शादीशुदा औरतके लड़कीके की शिक्षा छै से पहिले कहत। साड़ी साया ब्लाउज लोक पेन्है छै, आँय, आ ई जींस पहनने है, टी शर्ट हम पहनने बात छै। के बुझै छियै। अरे आब तऽ एते तक पहुँच गेलियै, गाम में तऽ सौंसे सब कहिए रहल अछि। हाँ। हमर कनिया जे छै ना, हाँ। आब ओ कहै छै जे हमरो जींस आनि दिअ, बड़ चिकन लगै छै। आब कह देखथुन ककरा कहबै? कहत आँय? काकी जे छथिन एहि उम्र में हमर कनिया आँय? जींस पहिनतै? नहि, केना पहिनतै? नाको आँय? दम कऽ बुढ़िया देने के- अछि। बुढ़िया के दिमाग दिमाग सठिया गेलै हन कि हमरो कनिया कहै छै, बुझलखिन? हमर जे पुतोहु बेटा के नया बियाह केलियै ने, पहिले नहि ई सब बजै छलै हन, राति के नाइटी पहिन लै छलै हन, बुझलखिन? आ भिनसर भने खोलि लेलक आ साड़ी पहिनलक अपन। आ देखथुन जे आब ओहो कहि रहल छै जे मंगला के घरवाली पहिनने छै तऽ हम पहिनबै हँ, तऽ तऽ हेतै जुलुम ने, भऽ जेतै। हेतै ने। से पहिले कहत। अरे जैं देखलकै तैं ने, तोहर पुतोहु हुए या हमर कनिया होय या बोरा के होय, जकर होय, सब देखा देखी अब एना करतै। एहि पर यदि लगाम नहि लगेबै तखन तऽ उधामे चलतै सब। गाँव घर में बीमारी फैला आइ देलकै जींस हन, पहिर ले, बुझलखिन? काल्हि ओहू से छोट कपड़ा पहिनतै। पहिनबे चिंता नहि करतै करऽ, हम जाइ छी ओकरे बुझलखिन? ओहिठाम, बुझलऽ? आ तोरा सबके बजेबऽ हाँ। तब यहाँ एहि हाँ, पर केना ब्रेक नहि लगेबाक एबै? छै, एहि पर रोक लगेबाक छै। पंचायती बैठाबो तऽ वैसे दोसर बेटा समाज के करबै, लोक आ ई आँय? बुढ़ बुजुर्ग छथिन, नहि, हिनकर नहि, बात तू- सब तू मानतन चिंता- काका, चिंता नहि कर, बुझलखिन? आ चिंता ई जे नहि कर। अन्याय केलकै हन से एहन अन्याय नहि कहथुन। एहनो होइ छै। आइ सुनो सुनो, हिनका कथी? खोजै छलियन, बुझलखिन? की भेल? जे कतऽ गेलै दरभंगा वाली, की हेतै? नहि पैसा ला जे ओहि दिन एतेक बात कहलथि तऽ पैसा भेजबा देलियनि हम अपना बेटा दिया। तऽ पैसा जे भेजबा देले तऽ कोन पहाड़ तोड़ि देले कि हमरा कोन एहसान कऽ देली? हमर पहाड़ रखने छली नहि सएह तोड़ि ने देली। देलियनि। ओहि दिन कहलखिन जे बेटा के पेट झरैया, मुँह जाइ है, हमरा केओ नहि गाम में पैसा ओ तऽ दै है। छेबे करे, आ तखन- दऽ देलियनि तऽ हँ। पहाड़ नहि तोड़ि देलियनि। ए, से एहन- जब- एहन देखियौ, अथी के बेर बात मौका नहि- पर ओनाहिते सुनऽ, होइया, एहन- एहन इमरजेंसी के बात नहि कहितथिन तऽ नहि देतियन पैसा लऽ कऽ। अभी हम बुझलखिन, हम दोसर से लऽ कऽ पैसा देलियन हन। ककरो से देली, लेकिन बुझलखिन? देली ने तऽ हम कहाँ गाड़ी बात दै छी कि हमरा गाड़ी नहि बात देली? दै छी। आ आब नहि कथी देने नहि रही तऽ देती? टोकती कि हमरा किया नहि देली? आ देली, हमरा नीक लगल, ठीक छै। जे कहै के ताहिमे- छलनि से तऽ कहि देलथि। आब की देखथुन, समाज में रहला से सबके समाज- बेगरता लागै छै। हिनका नहि बेगरता लागतनि, हमरा नहि तऽ लागत? लगतै ने, हम कहाँ कहै छी कि हमरा नहि लगतै बेगरता? नहि, लेकिन एके राति में 3 दिन में ई सब धनिक हो जेता, 3 दिन में ई सब 3 गरीब हो दिन में, जेता। कहै 4 छै दिन में एहन करै 24 छी। आज निभा बाप दादा, बुझलखिन? तऽ हम सब से एनाहिते छी, लेन एके देन राति होइ में है। आकाश में आइ झूलऽ हम लगै देब, छी। काल्हि अहाँ देबै, तऽ एहिमे कोन पहाड़ वाला बात हम छै? सब बहुत लोग के मदद केलिए। हमर बहुत ससुर लोग के कते के मदद बियाह केलिए। करा देलकै, श्राद्ध करा देलकै, लेकिन एना नहि हम सब बजै हाँ, छियै, हाँ, मुँह थोड़ हाँ, चमका चमका बाप कऽ, रे, बुझलखिन? जेना अहाँ जेना ककरो ई बाजै छथिन से, बजबे नहि करै छै बुझलखिन? ककरो पर बाजै तेनाहिते। बाजै नहि छियै, अढ़ा हाथ से अंग ये तऽ सबके कहै कपार ला पर की छै, चाहै छी कि बुझलखिन? की मतलब हमर पैसा हमरा देली तऽ की कोन बड़का बात कऽ देलियै ये? बड़का बात नहि कहल, अहाँके तीर मारि देलियै, ए, बड़का बात नहि तीर केली। मारि देलियै। आँय? जे कोन बड़का बात आब केली? एहन बजै छै आँय? तऽ आब कहियो केहनो बेर मौका हैत तऽ नहि देब पैसा। हाँ, नहि देब अहाँ सब, हाँ, नहि जायब हाँ। मंगै ला। दू समाज में बड़ी टा के लोक छै आ समाज बड़ी टा के छै। एक एना घर जे कहबै नहि ने तऽ बसतै, कोइ नहि देत एकटा पैसा, हम तऽ गनगुआर के छोड़ू। टांग टूटि जाइ है तऽ गनगुआर चलै नहि छै। गनगुआर आँय? चलै अहाँ नहि देबै तऽ नहि हमरा हेतै लऽ लऽ के पैसा। रखबो करता, आँय? उल्टा बजबो लऽ लऽ करता। कऽ लऽ लऽ कऽ करै है उल्टे, बाजत नहि जेहन चलि जायत तेहन लोक कहैया। ई बुझलियै जे बेर विपत छै तैं नहि देलक पैसा लऽ कऽ। बेर से, विपत हम बुझै छलियै तखने ने नहि दै छलियै, आ दऽ देलियै से तऽ पहिले ए, कहू, जा। हँ, ए, ए। एहन अन्याय होइ छै, एना एना लोक करै छै, से पहिले कहू। भाभी, वाह, बज जा रहल की? बजत की जा रहबै, से पहिले कहू। आँय? की भेल? एकटा करिकिया के पैसा लेलियै आ हाँ। ओ की कहै छै, ओकर पैसा कर्जा लऽ कऽ देलियै हन, आँय, ताहि खातिर एतेक हमरासँ झगड़ा केलक है। के? आँय? के? ओहि दिन केने रहए ओ दरभंगा वाली जे छै दरभंगा से। वाली? हँ, आ तकर बाद देखियौ जे की कहै छै, एक तऽ मंगला के घरवाली अखर लीला कऽ रहल छै गाँवमे। बाप रे आँय? बाप, ओकर नाम नहि लिअ, हमरा तऽ एते गुस्सा लहरै तकर जवाब नहि, बुझली? की? हमरो हिनका भेटल की छै। भेलन? अरे हमरा भेटल छलै। अच्छा। हमर परिवार जे है से देख लेलकै ओकरा कनिया के हाँ। जींस पहिरने, और जींस पहिर के ओ घूमे है। अच्छा। आब ई बताउ, हमर कनिया सेहो कहै छै हमरो कीन दिअ। देखियौ, ई तऽ समाज मे आँय? तऽ सबसे ई खराब बात से भेलै। अहाँ से कहै छियै, ई घंटी काका जे छथिन हाँ। से हुनकर जे कनिया छै काकी, हाँ। उ कहै छथिन जे की आब बुढ़िया देखियौ। चचनी पर जाय वाला लोक आब आ से बताउ। आदमी कहै छै जे हम जींस पेनहब। ई कतेटा के गाँव में बीमारी फैलेलकै से पहिले कहू। आब आँय? हमरा जे भेटलै मतलब ओकर दशा के लिए तऽ कहै नहि हम ऑर्केस्ट्रे नचायब, हम कुछ करब, ओहिसँ की वएह ने, मतलब? तऽ एहने हम कहलियै अपन एहनो कहीं भेलै हँ? हन? सुनू ने, आँय? अखन घंटी काका गेलखिन हँ ओकरा घर पर, कहलखिन हम ओतहि जा रहल छी। गेलखिन हँ? हँ, अहूँ जाउ आ 10 आदमी समाज में बैठाउ, मुखिया सरपंच के बजाउ आ कहियौ जे गाम में जे ई अखरा लीला केलकै, संस्कारहीन केलकै हन, परंपरा के जे रीति रिवाज तोड़ि रहल छै, अपना मिथिलांचल के जे नाक कटा रहल छै, से कहियौ जे ओ नाक नहि कटबै। अरे नाक वा नहि बुझलियै? कटबै तऽ ओकरा सब कुछ आँय? करबै ओकरा और सब दशा करबै ओकरा मंगला के। हम एहने बात नहि एहने मानतै। लोक के लोक थूक चटाबै छै, बुझलियै ने, जे एहने ओकरा एहने सबक लोक के सिखेबै। लोक रुकू ने, घनिया कहलियै ने। हाँ हाँ, ठीक छै। तऽ बढ़िआँ से सबक सिखा देबै जे जिंदगी ठीक में छै। एहन काम नहि कर। कनिया, मंगल नहि छ? ना छथिन की? नहि नहि, आयल छलियै कनि मंगलसँ गप करै लए। केम्हरो गेलखिन हेँ? गाममे एकटा ऑर्केस्ट्रा भऽ रहल छै। हँ। ऑर्केस्ट्रा? हँ, तऽ उएह पूछै लए एलियै जे ऑर्केस्ट्रामे सेहो नचै छहक? है, दिमाग हिनका ठीक छै? हैं, अहाँ छियनि कि बतल छी? मंगला के बाप छियै, बाप, कोनो ऑर्केस्ट्रा वाली नहि छियै। नहि, नहि। हिन अपना बेटी के नचा हे। देथुन, अपना बाप के नचा देथुन ने। वेशभूषा तऽ हैं? ऑर्केस्ट्रे वाली जकाँ केने छह। वेशभूषा अपन भल आ ने जगत हमर पर बेटी आ पुतोह नहि हैं? कहै छी। बड लगला ना है, कथी सौंसे नहि बदला? ए सुना। हैं? ई बाज केना देलखिन से ने कहत, बाज केना देलखिन? हम ही नहि बजै छियै, गाम के टोटल लोक बाजि रहल छै। टोटल लोक कहै छै महारानी के बल जतै, दादा गामक दिन के उठा व्यवस्था लेतै के ओकरा। खराब कऽ कऽ रखने छथि। गामक स्थिति खराब कऽ देलकै। सबके बेटी पुतोह के आदत लगा देलखिन हैं? हँ, जींस सबके पहिना बेटी के। पुतोह उड़हरि जेतै तऽ हम की करियै? हे, हमहूँ कतौ तोरे उड़हरि जकाँ छै जे गेलियै? उड़हरि जेतै। हैं? हमहूँ कतौ उड़हरि गेलियै? सम्हरि जा, एखनो कहै छियै सम्हरि जा। दऽ दै छियै। बुझल ना? अउरी नहि देखाबऽ, अउरी औरी देखा नहि। दऽ, अउरी तोड़ कऽ तेना पिछुआ कन्याइ छै दऽ। देबा ना। हैं? ऑर्केस्ट्रा में नाचा के लेल कहलियै तऽ हैं? ए, इज्जत प्रतिष्ठा जकरा रे रे तोर दिमाग में खराब भऽ गेलै दिमाग खराब भऽ गेलो हमर बड़ ऑर्केस्ट्रा रे, वाली है। सुन ना यार ऑर्केस्ट्रा वाली नहि लगै छौ हैं? ऑर्केस्ट्रा देखने छी ना एना एना के जे रुपैआ दैत रहै हाँ, छै ओ बेटा भरुआ हैं? छौ सुनै तू। छियै रुपैआ दैत रहै छै कथी कहै एना ना रे इधर आ, इधर आ। कथी ऑर्केस्ट्रा हमरा कथी बेटा अगला काला पैसा छै कथी तो। कहै छ तू ई सब व्यवस्था के बदल ए बुझली पूरा गाम में सबके बेटी पुतोह आब कहै छै जे हमरा जींस कऽ दिअ जींस आनि दिअ कऽ दिअ। ओ काछो तऽ पहिरो ओ काछो तऽ रे पहिरो बौआ शांत रहू ना बातो कम से कम रे सुनियौ ना बाबू सुन हमर बात सुन तू पढ़ल लिखल छै पढ़लाके बाद लोकके दिमाग कने जे छै ने हँ बदलै छै आँय चाचा पहुँचली हम पहुँच गेल छी ई व्यवस्थाके बाबू चेंज कर तू समझदार छै ई व्यवस्था यदि रहतौ तऽ नहि चलब नहि चलऽ नहि चलऽ देबो ई व्यवस्था आ गाँवमे जे छै चलहु नहि जाय एक तऽ हमहूँ सब तऽ परेशान छी कम से कम अहाँ ई पढ़ल लिखल छी ने मूर्ख नहि ने छियै अहाँ का बात अरे गाँवके कहियौ? रीति ए, का रिवाज बात कोनो कहियौ? ठीक नहि बुझै छियै अहाँ। कह ना गाम में लोग हमरा मानैया ने रौ इज्जत करी हमर कनिया कहैया हैं आ कि ओ पेन्हल के हम पेन्हबै तऽ की हेतै हैं हाँ तऽ की भऽ एकर हमर सेहो कनिया आँय? कहै छै कि हम पर हाँ तऽ कीन के दियौ ना ओ कीन के दियौ। मतलब कीन के दिए गाँव के कीन के संस्कार दियौ। खराब कऽ दिए आँय? ए, गाँव के हे, रीति हे, रिवाज खराब हे, कऽ नहीं दिए। नहीं पूरा गौवा के बता जो जो बोले ने हाँ सबके? हाँ सबके बजेना देख सबके ए सबके बजा एकरा भात सब बारि देबै जाति सब बारि जाति देबै से बारि देबै हाँ, नौआ बाबा सेहो टा बारि देबै हाँ सबटा बारि देबै काका गौवा समाज के कैला बजेब हा ऑर्केस्ट्रा वाली कहलियै तऽ बड़ खराब लगला हैं? हाँ तो ऑर्केस्ट्रा के दलाल छै बौआ। खराब लगलै तऽ लाइन पर लऽ आउ ओकरा समझाओ साड़ी पहिराओ अरे हम तऽ समझाबते छियै काल्हि ओ समझेलियै हन समझा बुझा दै छियै कन ओना नहि ओते कर सुनू ने हाँ। खोल लिया ना जींस ना, कथी हम है नहि एहिमे खोलबै। कथी लटकल है बुझा सीता समझा मोती ले। लटकल है हटा लिया खोल लिया ई तऽ देखै छियै कन गाँव समाज तऽ मिलके हमर बहिन देलक आ सेहो खोलऽ लए कहै छै अहाँके तऽ पहिने नीक लगै रहै की करबै पहिले नीक लगै छलै कि लोक सब जे दू साल के हंसल के तऽ नहि नीक लगै है लोक तहिना दूषित कहै रहै कि 10 आदमी नीक कहै ने तऽ नीक होइ है 10 आदमी गलत कहै तऽ गलते होइ है जाओ कपड़ा अहाँ चेंज कऽ लिअ जाओ जाओ ने जींस खोल के साड़ी पहन लिअ भेल ने ई बात एहिना समझा बुझा के भऽ गेलै समझा देलियै आब समझ जेतै आब नहि पहनतै बौआ, जींस तोरा बेइज्जती करऽ के हमरा सबके कोनो मन नहि। कोनो मन नहि छल हमरा सबके की कहियौ कक्का कहै छै आब कही एहि उमरमे हमर कन्या आइ 2 दिन से आटा बच्चर कऽ देने है बौआ रौ। खानो नहि बनबै छै घरमे सरिया के तम तम करे है अच्छा भऽ गेलै आब तऽ सुधरि गेलै ने सम्हलि गेलै ने की देखी कपड़ा ठीक छै हँ भोजन अपना रुचिसँ करी आ कपड़ा लत्ता जे लोक पहिरै छै ने दोसरके रुचिसँ पहिनै छै जे नीक लागै 10 आदमी कहै खराप लगै छै तऽ बुझी जे खराप छै एहिसँ धीरे धीरे व्यवस्था खराब होइ छै बुझली ने बौआ अच्छा ठीक है जा अब तू सब जा हाँ। अब कह दिया तो अपनो कनिया सबके जे आब नहीं जींस पहनते तू सब नहीं पहन आब आब कह आब कह। आब कह ठीक छै, चलू। चल चल ठीक। चल सुधरि